जे छै, स्वतंत्रता संग्राम तऽ अहाँ सब जे छै से ले पढ़लियै। ओकर बाद छै संविधानक रूपरेखा एहि निबन्धमे। यानी देश जहन 1947मे स्वतंत्र भेलै, ओकर बाद जे छै से देश कोन संविधानसँ, कोन कोन कानूनसँ चलतै जे नीक हेतै, ताहिके लेल जे छै से एकटा प्रारूप समिति बनेलकै। संविधान जे बनेथिन, ओहिमे जे छै से एकटा प्रारूप समिति बनेल, जाहिमे डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे छै से ओहि समयमे राष्ट्रपति छलखिन आ आओर लोकसभ जे छै से जे बुद्धिजीवी वर्ग रहथिन, ओहिमे कानूनके विशेषज्ञ सब रहथिन, हुनका जे छै से सदस्य बनायल गेलै। आओर बी आर अम्बेडकरके जे छै, डॉक्टर बी आर अम्बेडकरके जे छै से ओहि प्रारूप समितिके अध्यक्ष बनेल, ताकि संविधान जे छै से निर्माण होइ आओर हमरा नीकसँ नीक जे छै से कानून बनै। ओहि संविधान जे बनलै, ताहिमे जे छै से 395 अनुच्छेद छै, देख रहलियै हँ। 10टा अनुसूची छै, 22टा ओहि संविधानमे खण्ड छै आ 400 पृष्ठक जे छै से संविधान छै, भारतके संविधान। तऽ ओ संविधानमे जे छै से जे ब्रिटिश कालमे, चूँकि ब्रिटिश जे छै तऽ सेहो जे छै से उएह संविधान भारतपर जे लागू छलै ओहि समयमे, ओ संविधानमे जे प्रमुख चीज छलै, जे नीक चीज छलै, ओ जे छै से छैहे भारतक संविधानमे। तऽ ब्रिटिश कालक जे कानून छलै, ओकरो जे छै से बहुतके नहि हटायल गेलै, जे नीक ओहिमे छलै तकरा जे छै से चुनि कऽ ओहिमे लेल गेलै। तकर बाद जे छै से ब्रिटिशके संविधानसँ जे छै से एहिमे सर्वोच्चता से जे छै से लेल गेलै। आओर ओहिके बाद अमेरिकाके संविधानसँ जे छै, अमेरिकामे जे संविधान चलै छै, ताहिमे से जे नीक चीज छलै, यानी संघात्मक व्यवस्था, स्वतंत्र और निष्पक्ष न्यायालय और पुनरीक्षण, यानी संघात्मक जे व्यवस्था छै संघके, यानी अपना एहिठाम छै ने, राज्य छै, फेर जे छै देश छै, देशके प्रधानमंत्री, फेर राष्ट्रपति, ई सभटा जे छै से संघात्मक व्यवस्था छै। तो संघके जे व्यवस्था छै जे गाँवसँ लऽ कऽ देश तक जनप्रतिनिधि जे छै से कोना चुनल जेतै आओर ओकर जे छै कोन कानूनके तहत जे छै से हेतै, ओ अमेरिकाके संविधानमे नीक रहै, तऽ ओकरा लेल गेलै संघात्मक व्यवस्था। स्वतंत्र आओर निष्पक्ष न्यायालय, यानी न्यायालय जे छै, कोर्ट, ओहिमे जे छै से स्वतंत्र रहतै ओ आर लोकके जे छै से न्याय जे छै से निष्पक्ष भेटतै, कोनो राग लपेटके नहि, से जे छै से नीक छै। कतऽ? अमेरिकामे। तऽ अमेरिकासँ जे छै से स्वतंत्र आओर निष्पक्ष न्यायालय लेल गेलै आओर पुनरीक्षण, ई जे छै से हमरा संविधानमे कतऽसँ लेल गेलै? अमेरिकासँ। ओकर बाद जे छै कनाडा। कनाडाके संविधानमे से जे छै से आदर्श संघ, जे हम कहलहुँ हँ आदर्श संघ, ओकर जे छै से आओर बढ़िआँ छै। आ राज्यक संग शक्तिक विभाजन, राज्य आओर केन्द्रके संगे जे छै ओकरा कोन कोन पावर राज्यके हेतै, कोन कोन पावर जे छै से केन्द्रके हेतै, ई जे छै से शक्तिक विभाजन, ई लेल गेलै अहाँके कनाडासँ। तकर बाद जे छै से ऑस्ट्रेलिया। ऑस्ट्रेलियाके संविधानमे जे छै से संघ आ राज्य दुनूके अधिकार क्षेत्र आओर समवर्ती सूची, ओकर अधिकार क्षेत्र केहन हेतै आओर समवर्ती सूची की हेतै, ई जे छै से ऑस्ट्रेलियाके संविधानसँ लेल गेलै। आओर आयरलैंडके संविधानसँ लेल गेलै राज्य नीति निर्देशक सिद्धांत। जे आयरलैंडके सिद्धांत मानि लिअ जे छै से बढ़िआँ रहै, ओ ओहिमे से जे छै से लेल। तऽ एहि तरहे जे अहाँ देख लेलियै जे भारतीय संविधानके जे छै से विश्वमे जे जे संविधानमे नीक चीज रहै, ओकरा जे छै से हमरा सबके भारतीय संविधानमे जे छै से लिखल गेलै आ ओहिके अनुसार कानून बनल। तकर बाद जे छै से अधिकार आर कर्तव्य ई की होइके चाही। अधिकार जे अहाँके जे छै से एकटा प्रस्तावना, यानि ओकर मूल जे सौँसे संविधानके रहै से एकटा प्रस्तावना मे जे छै से इंगित छै। ओतेक जे छै से विशेषज्ञ सब जे छै से पढ़ै छथिन। आओर मूल अहाँके जे छै से प्रस्तावनेमे जे छै से भारतके संविधानमे की सब लिखल छै ओकर पॉइंट जे छै से सबटा आबि जायत प्रस्तावने। हम भारत के लोग भारत को प्रभुत्व संपन्न समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकतंत्रात्मक इएह ने छै गणराज्य बनाने के लिए तथा उन सबमे व्यक्ति की गरिमा राष्ट्र की एकता, इएह सब छै ने। ई सबटा जे छै बस एतबीमे जे छै पूरा संविधानके प्रस्तावना भेलै, मूल बिन्दु भेलै, मूल पॉइंट भेलै, एहिपर जे छै से सबटा व्याख्या छै। तऽ एहि प्रस्तावनामे जे छै से सामाजिक न्याय, सामाजिक न्यायके जे छै से कहल गेलै जे समाजमे तऽ सब तरहक लोक छै ने, कमजोरो छै जोरगरो छै, ओहिमे जे छै से अहाँके मने दलितो छै, पिछड़लो छै, आ सब जे छै जाति वर्गमे जे छै से सब तरहक लोक छै। सब जे छै से वर्गमे अहाँके सब तरहक लोक छै, अमीरी गरीबी सबमे छै। तऽ ओकरा कहल गेलै सामाजिक न्याय ओकरा भेटतै, अर्थात कोनो तरहक ओकरा पर जे छै से अत्याचार हेतै या कोनो तरहक ओकरा पर जे छै से दबाव हेतै या किछु हेतै, ताहिके लेल कानून बनलै जकरा सामाजिक न्याय, सामाजिक न्याय जे छै से कहल गेलै। ओकर बाद जे छै से मौलिक अधिकार किछु रहलै। मौलिक अधिकार भेलै अभिव्यक्तिक स्वतंत्रता। अभिव्यक्तिक स्वतंत्रता ई भेलै जे अहाँके जे छै से कतहु अगर अन्याय होइ छै, गलती होइ छै, तऽ अहाँके स्वतंत्र छियै, अहाँ जे छै से ओकरा विरुद्धमे बाजि सकै छी। ई नहि जे आब ककरो अहाँ गारि पारि सकै छियै, कहबै जे हमरा बाजैके अधिकार यऽ, हम तोरा गारिए पारबो, तकर अधिकार नहि भेटलै। अधिकार एहि बातके भेटलै जे अन्यायके विरुद्ध जे छै से सब बाजि सकै। कतहु गलती केओ कए रहल हँ, चाहे ओ केहनो नमहर लोक रहतै, ओकरा विरुद्ध अहाँ बाजि सकै छी। इएह भेलै अभिव्यक्तिक स्वतंत्रता। अहाँ जे छै से ओकरा भाषण रूपमे मंचपर या समाजमे या पंचैतीमे या अथीमे ई बात अहाँ कहि सकै छियै, ताहिके लेल अहाँ सब स्वतंत्र छी। सबके ई जे छै कानूनमे अधिकार भेटल। तकर बाद जे छै सरकारी नीतिक आलोचना। आब कोनो सरकार छै, आब जेना बहुत योजना चलै छै आ ओ योजनामे गड़बड़ी होइ छै, कतहु सड़क बनै छै, कतहु पुल बनै छै, कतहु किछु होइ छै, कतहु इन्दिरा आवासमे गड़बड़ी होइ छै, कतहु किछु होइ छै, तऽ से अधिकार सबके भेटलै जे सरकारक अगर नीति कोनो गलती छै तऽ अहाँ ओकर विरोध कए सकै छी। ई जे छै से ओकरा सरकारक नीतिके आलोचनाके लेल सब जनताके अधिकार भेटलै जे नीक छै तऽ ओकरा नीक कही आ गड़बड़ छै तऽ ओकरा गड़बड़ो कहि सकै छी, तकर लेल अहाँके जे छै से छूट भेटत। ओकर बाद जे छै प्रतिनिधिके चुनाव, यानी मुखिया वार्डसँ लए कऽ विधायक सांसद तक जे छै से अहाँ अपन 18 वर्षके बाद जे छै ओकरा अधिकार भेटलै, सब आदमीके जे छै से अहाँके चुनैके अधिकार भेटल। अहाँ अपन नीक प्रतिनिधि जे अहाँ काज करए, जे अहाँके जे छै से विकास करए, ओकरा अहाँ चुनि सकै छी। ई संविधानमे सबके अधिकार भेटल। ओकर बाद जे छै सार्वजनिक पदक अभ्यर्थी बनू, यानी कोनो सरकारी नौकरीमे या सार्वजनिक पद जे छै से मुखियामे ठाढ़ भेनाइ, विधायकमे ठाढ़ भेनाइ या वार्डमे ठाढ़ भेनाइ, ओ सबके जे छै से छूट भेटलै। कतहु नौकरी अगर वैकेंसी निकलि रहलै हँ, ओहिमे सब जे छै से भरतै। एहिके लेल जे छै से सार्वजनिक पदपर जे छै से चाहे ओ नौकरी होइ चाहे जनप्रतिनिधि होइ, ओ सबके जे छै से एहि बातक अधिकार छै जे ओ सब जे छै से एहि देशक नागरिक छियै आर एहि देशमे कतहुसँ ओ जे छै भरि सकैए, कतहु ओ नौकरी कए सकैए, कतहु आबि जा सकैए। ई ओकरा मौलिक अधिकार भेटलै सब। ओ अधिकार जे छै से अहाँके 6 टा। एकर संख्या पहिले 7 रहै, लेकिन एखन जे छै से 6 टा जे छै से मूल रूपसँ छै। तकर बाद जरूरत पड़लै, जहन किछु दिन जे छै से चललै, तकर बाद ओहि संविधानमे जरूरी पड़लै। बहुत चीज तऽ अधिकार अहाँ बुझै छियै ने, हमरा इन्दिरा आवास चाही, ठीक छै ने? हमरा जे छै से गामपर जाइ लए सड़क चाही, लेकिन कर्तव्य अहाँ जे छै से नहि करै छी। सड़क चाही, लेकिन सड़क पर जे छै से काते कात लैट्रिन केनाइ अपन अधिकार लोक बुझि जाइ छै। इसकुल चाही, इसकुलके एगो ईंटा छोड़ा लेनाइ, खिड़की तोड़ि देनाइ, ई ई छै से ओकर अधिकार बुझि लेली। तऽ तैँ सरकार जे छै से ओकरा 42म संशोधन केलकै। नहि, अधिकारे टा नहि यऽ, सरकारसँ खाली लेबे करबै से नहि। सरकारके सम्पत्ति जे छै, ओकर जे छै रक्षो करैके जे छै अहाँके कर्तव्यो यऽ। कर्तव्यो अहाँके जे छै पालन करऽ पड़त। नहि तऽ खाली अधिकारे तऽ सरकार कतऽसँ जे छै से खाली देतै? अहाँ करबे नहि करबै, हम खेती नहि करबै, हमरा जे छै से खाली बीपीएल वाला अनाजे चाही भोजन करै लए, तऽ ई खाली अधिकारे हमरा चाही आ हम खेती नहि करब, हमर कर्तव्य नहि छै से। ओ कर्तव्यो जे छै से 10 टा जे छै से बादमे 42म संशोधन भेलै। कोन संशोधन भेलै? 42म संशोधन जे भेलै, ओहिमे 10 टा जे छै से कर्तव्य से जोड़ल गेल। ताहिमे मुख्य रूपसँ रहै जे पहिले रहै हमरा संविधानमे पंथ निरपेक्ष, तकरा जे छै से धर्म निरपेक्ष कयल गेल। पहिले धर्म निरपेक्ष नहि रहै संविधानमे लिखल, तऽ ओकरा धर्म निरपेक्ष कयल गेलै। आओर एहि तरहे बहुत जे अहाँके बतेलहुँ, सार्वजनिक सम्पत्तिके क्षतके क्षति केनाइ, अथी केनाइ, एहिसभ जे छै कर्तव्य सेहो जे छै से जनताके लेल देल गेलै। ओ 42म संशोधन भेलै। ओहिमे 10 टा जे छै से संशोधन भेल, बादोमे भेलै। आओर तकर बाद जे छै से ओही 42म अथीमे पहिलो रहै, लेकिन ओहिमे अनुच्छेद एकटा जे छै से जोड़ल गेलै, अस्पृश्यता, यानि दलित वर्ग जे छै, जे जाहिमे कमजोर छै, ओकरा जे छै से अहाँके जे छै से अस्पृश्यता, यानि छुआछूतवला जे भावना छै, ओकरो हटायल जेतै। ओकरो संविधानमे जे छै से देल गेलै जे छुआछूतवला भावनासँ अहाँ ककरो जे छै, जे केओ मनुख छै, ओकरा अहाँ जे छै से प्रताड़ित नहि कए सकै छी। ई संशोधन जे छै से 42म संशोधन जे छै से कयल गेल। आर एहि तरहे भारतके संविधान विश्वमे सबसँ नीक संविधान जे छै से भेल। नीति बनलै, नीति निर्धारण भेलै, ओकर कर्तव्य भेलै। आर आइ विश्वमे जे छै से भारतके संविधान सबसँ नीक छै। एके गो ओहिमे कमी छै जे नीति तऽ ओहिमे, कानून तऽ बहुत नीक छै, जरूरत छै लोकके नीयतके। जँ अगर भारतके लोकके नीयत अगर ठीक छै जे हमर जे ई कानून छै से हमरा लेल बढ़िआँ यए, एकर हम पालन करियै, एहिमे 20 गो बहाना बना कऽ जे छै से हम ओकरा जे छै से लम्बा नहि करियै, तऽ भारतके संविधान विश्वके सबसँ नमहर संविधान आओर बढ़िआँ संविधान जे छै से छै। आ नियत अगर खराब भए जेतै कानूनके पालन नहि करैके, तऽ ओकर 20 गो रास्ता छै। ओहि तऽ गेट दने नहि जाए कऽ, इएह गेट खोलि कऽ पड़ायल। अरे, पकड़ाए तऽ जेबे करबै, लेकिन जे छै से नियत तऽ खराब भेल ने। तऽ अहाँके जे छै से जरूरत छै नीतिके सङ्गे भारतके संविधानमे नियतके। अगर नियत ठीक छै तऽ ओकर रूपरेखा एहन नीक बनल छै जे विश्वके कोनो संविधानसँ बढ़िआँ छै। बुझि गेलियै? तऽ एहि तरहे अहाँके ई इतिहासोमे काज देत आ ई जे छै से अहाँके अहूमे काज देत। आ बहुत दिन तक भारतीय स्वतंत्रता अथी संग्राम आओर संविधानक रूपरेखा, एहिसँ सुन्दर निबन्ध अगर लिखै लए कहि देत तऽ एहिसँ सुन्दर निबन्ध जे छै अहाँके आन ठाम शॉर्टकटमे नहि भेटत।